दिन पूर्व हमर कार्यक्रम छल जगमल बिग्घा खुसरूपुर पटनामे। कार्यक्रमके भव्यता तऽ अपने लोकनि देख सकै छी। आयोजन बहुत विशाल और बहुत शानदार छल। मुकेश कुमार सिंह जी और पूनम कुमारी जी के सुपुत्री डॉक्टर स्प्रीहा और डॉक्टर सज्जन जी के शुभ विवाहक अवसर छल। हमर पूरा ग्रुप के कार्यक्रम राखल गेल छल। बहुत आह्लादसँ हमरा घर पर आबि कऽ दुनू गोटे ई कार्यक्रम बुक केने छलथि। हमरो नीक लागल जे 200 250 किलोमीटर दूरीसँ हमरा लग आबि कऽ बैसि कऽ कार्यक्रम बुक केलनि। ई कार्यक्रम कनिक अलग छलै हमरा लेल। मिथिलामे राम सियाके उपमा देल जाइ छनि सब दुल्हा दुल्हिनके, लेकिन एतऽ छलै कृष्ण आओर रुक्मणी विवाहके थीम। इस्कॉनसँ बहुत रास भक्तगण बराती लोकनिके सराती लोकनिके welcome कोना कऽ रहल छथिन से अपने सब देख सकै छी एहि वीडियोमे। हमरा नीक लागल तैँ हम शेयर केलहुँ।